जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करैत छी कि अहाँ सब बहुत नीक होइब। जँ अहाँ सब पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। आजुक जे हम वीडियो लऽ के आयल छी ओ अछि U G C NET J R F जून 2025 के जे एग्जाम भेल छल, जेकर प्रोविजनल आंसर की सेहो अहाँके दऽ देलक। आओर उम्मीद करै छी कि अहाँ सबके रिजल्ट जे छै 14 या 15 तक जे छै निश्चित दऽ देत। तऽ देखियौ, अहाँ सबके एहिबेर बहुत जल्दी जे छै से प्रोविजनल आंसर की सेहो दऽ देलक आओर रिजल्ट जे छै से 14-15 तक जे छै दऽ देत, किएकि चैलेंजके जे विंडो जे छै प्रोविजनल आंसर कीके जे छै से 8 धरि तक देने रहै। आओर आइ जे छै से 10 जुलाई अछि। आओर रहि गेल हम जे कट ऑफ बता रहल छी ओ विषय अछि मैथिली। मैथिली विषयके हम कट ऑफ बता रहल छी, जाहिमे किछु डाटा हम एकत्रित केलहुँ, डाटा एकत्रित केलहुँ आ ओहिके अनुकूल हम ई फाइनल अहाँके जे छै कट ऑफ बता रहल छी। देखियौ, हम एहिठाम जे चर्चा करब जून 2025 के एग्जाम के, मुदा ओहिसँ पहिने हम कट ऑफ दिसंबर और जून 2024 के गप करब। और हम अहाँके कहने छलहुँ कि देखियौ, कोनो बेर क्वेश्चनके लेवल और नंबर ऑफ स्टूडेंट पर होइ छै, और अधिकतर हम देखै छियै कि कट ऑफ जे जूनके कट ऑफ कम जायत, दिसंबरके कट ऑफ बेसी जायत। तऽ देखियौ, जूनवलामे जँ देखल जाय, जँ 2024 के हम जनरलके गप करी, अनरिजर्व्डके, तऽ जनरलके जे छै अहाँके जे आर एफ गेल छल अहाँके 244 पर। कतेक पर? 244 पर। आ नेट गेल छल 212 पर। ठीक छै, ई हम दिसंबरके भऽ गेल, दिसंबरके 2024 के। और जँ गप कयल जाय 2000 और जून 2025 के जे गप कयल जाय तऽ 2025 में जे 24 के, 2024 के जे गप कयल जाय तऽ 234 पर जे छै से अहाँके 234 पर जे छै जे आर एफ गेल छल। आओर नेटके जे गप कयल जाय तऽ 206 पर गेल छल। ई हम जनरलके गप कऽ रहल छी। आब अहाँ कहबनि जे सर जून 2025 के बताउ, तऽ देखियौ, वएह डाटाके हिसाबसँ हम सबटा बता रहल छी। हम एहिसँ पहिने जे कट ऑफ वाला जे बनेने रही वीडियो, तऽ हम पहिने कहने छलहुँ कि देखियौ, अधिकतर हम जे पी वाई क्यू उठा प्रीवियस ईयर जे हम रिजल्ट कट ऑफ जे उठाके हम देखै छियै तऽ जूनके कम जायत, दिसंबरके बेसी जायत, आओर क्वेश्चनके लेवलोके हिसाबसँ होइ छै। तऽ देखियौ, एतऽ कतेकके डिफरेंस छै? 10 के डिफरेंस छै, 10 के। एतौ अहाँके 6 के डिफरेंस छै नेटमे, आ जे आर एफ मे 10 के डिफरेंस छै। और हमरा लग जे लास्टो लास्ट जो आंकड़ा जे आयल अछि, जँ अहाँ सब कमेंटमे लिखके पठाबै छी, कियाकि देखियौ, जा धरि हमरा पूरा आंकड़ा सटीक नहि एतै, ओना तऽ हमरा सटीक जते मार्क्स चाही जे बच्चा सबके हमरा व्यक्तिगत जानकारी हमरा लग पहुँचल यऽ, तऽ ओहिमे लगभगमे जे जेनरलके देखल जाय, हम जे आर एफ के गप कऽ रहल छी, तऽ मोटा मोटी 230। देखियौ, ई अहाँके अनुमानित अछि 90%, 10% इएहके लपेटमे रहत। लेकिन जे ई कहबै जे दिसम्बरवला कट ऑफ पर छूतै, सम्भव नहि यऽ, 244 पर नहि जायत। मुदा किनका की नम्बर आयल अछि, जँ इच्छुक छी तऽ कमेंट बॉक्समे ने अहाँ अपन क्वेश्चन, कतेक क्वेश्चन अटेम्प्ट केलहुँ या कतेक नम्बर अहाँके आयल टोटल प्रोविजनल आंसर की के हिसाबसँ, तऽ नीचाँमे कमेंट करू। तऽ देखियौ, तऽ जहाँ तक हम ई जानकारी अहाँके देब कि 230, 232 भऽ सकै छै आ 228 भऽ सकै छै। ई जेनरलके कट ऑफ भऽ गेल। कोन चीजके? जेनरलके कट ऑफ भऽ गेल, याद राखब। आब नेटके कट ऑफ पर हम गप कऽ रहल छी। तऽ नेटके जे कट ऑफ जायत, ई लास्टो लास्ट 210, 210, 210 तक अहाँके जे छै ई कट ऑफ जायत। 210सँ मानि लिअ दू किछु पॉइंट हम नीचो, 2 पॉइंट नीचा लऽ सकै छी आ 2 पॉइंट हम ऊपर लऽ सकै छी। 2 मार्क्स ऊपर, 2 मार्क्स नीचा हम लऽ सकै छी। तऽ ई अहाँके फाइनल कट ऑफ बनि गेल। देखियौ तऽ कतेकके डिफरेंस छै। आओरो हम डाटा तऽ लाबि सकै छी, मुदा हम सिर्फ 2024के जून आ दिसम्बरके कट ऑफ लऽ के एलहुँ। जहाँ तक हमरा लास्ट लास्ट हमरा लग आंकड़ा आयल अछि 230 तक, तऽ हम एहिके अनुकूल हम बना रहल छी कि 230 तक अहाँ सबके कट ऑफ जायत। आब हम एतऽ चर्चा कऽ ली कोन चीजके कैटेगरी अहाँके भऽ गेल O B C N C L के। O B C N C L के चर्चा करी। O B C N C L, O B C N C L, N C L के चर्चा हम कऽ रहल छी, जाहिमे देखियौ हम 2024 के जूनके, जून पर हम चर्चा कऽ रहल छी 2024 के। 2024 के जे अहाँके कट ऑफ गेल रहै O B C N C L के, जे आर एफ के गेल छल अहाँके 230 पर जे आर एफ के, आ ई दिसम्बरके अछि, जूनके, जूनके जी, जूनके यऽ 230 पर गेल छल। आओर नेटके जे रिजल्ट गेल छल अहाँके 188 पर गेल छल, 188 पर गेल छल। आओर हँ, किछु विद्यार्थीके मनमे, कियाकि आब तऽ 3टा रिजल्ट दै छै ने, तऽ 3टा रिजल्ट दै छै तऽ हुनका तऽ आब तऽ पी एच डी के रिजल्ट सेहो चाही ने। तऽ जेनरलवलाके याद राखब, पी एच डी के जे रिजल्ट अछि 180 पर जायत जेनरलवलाके रिजल्ट। देखियौ, ई 2 मार्क्स बेसिए भऽ सकैए, लेकिन 180सँ कम नहि हैत, ई हम गारंटी दै छी। 180 धरि तक अहाँके जेनरलके रिजल्ट जायत पी एच डी के, याद रखब। O B C N C L के देखियौ, जून 2024 के जे रिजल्ट आयल छलै, जाहिमे 230 पर जे आर एफ गेल छल आओर 188 पर अहाँके नेट गेल छल, ठीक छै। आओर दिसम्बरके जे देखल जाय 2024 के, तऽ दिसम्बरके O B C N C L के जे छै अहाँके गेल रहै 230 पर गेल रहै ओहोमे। आओर जन नेटके जे छै से अहाँके 198 पर गेल छल, 198 पर। आओर पी एच डी के 168 पर, पी एच डी के जे छै, पी एच डी के जे छै 168 पर दिसम्बरमे गेल छल। ठीक छै, दिसम्बरमे। आओर जूनवलामे जे छै, जूनवलामे अहाँके गेल छल 160 पर, 160 पर। तऽ देखियौ, पी एच डी के जो हम गप करब तऽ मोटा मोटी 160के लपेटमे राखू कि एते अहाँ तक आबि रहल यऽ, या 170 तक, या 75 तक, या 165 तक आबि रहल यऽ, या 160 धरि तक आबि रहल यऽ, तऽ लगभगमे अहाँ सब सेफ छी। आओर 165 जँ आबि रहल यऽ तऽ अहाँ पी एच डी के लेल निफिकिर रहू, अहाँ सबके पी एच डी भऽ जायत। एतऽ देखियौ, डाटा डिलेट भऽ गेलै। एतऽ देखियौ तऽ O B C N C L के जूनवला जे अहाँके रिजल्ट भेल रहै, जूनवला ओ 230 पर, दिसम्बरवला देख लियौ पहिने, तऽ दिसम्बरवला देख लियौ, 230 पर अहाँके जे आर एफ भेल रहै आओर 198 पर नेट भेल रहै। आओर जूनवलामे जे छै, जूनवलामे 230 पर जे आर एफ भेल रहै आओर 188 पर नेट भेल रहै। ठीक छै, तऽ एहि बेरके जे हम कहि रहल छी, लास्टो लास्ट जे आर एफ के लगभगमे देखल जाय तऽ हम पहिने की कहलहुँ, जेनरलके जँ 132 जायत तऽ ओ बी सी के 130 पर अहाँके जे आर एफ लऽ लेत, ई हम गारंटी दै छियै। तऽ एते मानू कि 230 जिनका आयल अछि, कियाकि जनरलके बाद सेकेंड जस्ट ओ बी C होइ छै, आओर ओ बी सी वलाके जे छै से कट ऑफ जस्ट जनरल से, जनरल वलामे सिलेक्शन केलाके बाद जे भी बाँचै छै सेकेंड जे छै से ओ बी सी ए मे अहाँके लै छै। तऽ जनरलमे मानि लिअ जिनका 230 तक आयल यऽ, 228 पर जा सकै छै जे आर एफ, मुदा एतऽ जे आर एफ के गप भऽ रहल यऽ, तऽ 230 मानू कि ओहोमे जिनका आबि रहल यऽ, जँ 132 पर अहाँके जनरल वलाके लऽ लेत तऽ 130 पर अहाँके ओ बी सी वलाके लऽ लेत, ई गारंटी। जनरल वला पर सब कैटेगरी जा सकै छथि, मुदा जनरल वला जे विद्यार्थी छनि ओ अहाँके ओ बी सी पर नहि जा सकै छै। तऽ एतेक याद राखब कि मानि लिअ कोनो ओ बी सी वला विद्यार्थीके जँ 132 आबि रहल छै तऽ ओ हुनका सिलेक्शन जनरलमे भऽ जेतै, आ हुनकासँ जे नीचाँ मानि लिअ कोनो ओ बी सी वला स्टूडेंट छथि तऽ हुनका अहाँके अपन कैटेगरीमे सिलेक्शन भऽ जेतनि, ई याद राखब हमेशा। तऽ एहिठाम जे छै से नेटके जे चर्चा हम कऽ ली तऽ एतऽ देखियौ, दिसम्बरवला 198 पर गेल रहै आ जूनवला 188 पर गेल रहै। 180 जँ 185के बीचमे यऽ तऽ लगभगमे अहाँ सब सेफ छी, निश्चित रहू अहाँ सबके नेट भऽ जायत। 185 धरि तक लास्टो लास्ट अहाँ सब सेफ राखू, 185 धरि कि नेट होमयके सम्भावना यऽ। आब ई डब्ल्यू एस के हम चर्चा कऽ ली, ई डब्ल्यू एस के चर्चा कऽ ली, ई डब्ल्यू एस जून के चर्चा कऽ ली, ई डब्ल्यू एस के। तऽ देखियौ, पहिने हम दिसंबर के चर्चा करी। दिसंबर में अहाँके ई डब्ल्यू एस के जे कट ऑफ गेल रहे जे आर एफ के, ओ 224 पर गेल रहे, आ नेटके जे गेल छल ओ 212 पर गेल छल, 212 पर गेल छल। आओर जूनवला पर जे हम चर्चा करी तऽ ई 230 पर गेल छल, आओर नेटके जे छै अहाँके 194 पर गेल छल। तऽ देखियौ, हम पहिनहिए कहलहुँ जे ई नंबर ऑफ स्टूडेंट पर डिपेंड पड़ै छै कि स्कोर केहन करै छै, जाहिमे अहाँके 7टा स्टूडेंटके जे छै से नेट निकलल रहै। कएटा स्टूडेंटके? ई डब्ल्यू एस मे 7टा स्टूडेंटके जे छै नेट निकलल छल आओर एकटा स्टूडेंटके जे आर एफ निकलल छलै। आओर दिसम्बरवलामे जँ देखल जाय तऽ दिसम्बरवलामे 2टा स्टूडेंटके अहाँके नेट निकलल रहै, 2टा जे आर एफ निकलल रहै, 2टा स्टूडेंटके जे आर एफ निकलल रहै आओर 200 पर एकर कट ऑफ गेल रहै। मिस्टेक भऽ गेल, एकर कट ऑफ अहाँके 200 पर गेल रहै, 200 पर एकर कट ऑफ गेल रहै। ठीक छै, दिसम्बरवलामे, दिसम्बरवलामे 200 पर एकर कट ऑफ गेल रहै आओर नेट जे आर एफ जे छै से 2टा स्टूडेंटके निकलल रहै, तऽ जाहिमे अन्तिम स्टूडेंट जे रहै अहाँके ओ 224 पर हुनकर कट ऑफ गेल रहै। तऽ एतऽ जँ हम चर्चा करी अहाँके एहि बेरके, तऽ देखियौ पिछला जूनवलामे जे छै से अहाँके तऽ जे ई डब्ल्यू एस के तऽ बेसी कट ऑफ गेल रहै, तऽ ई डब्ल्यू एस के जे देखल जाय दिसम्बरवला लऽ के तऽ 224 जे आर एफ के जे गप कऽ रहल छी तऽ 226 धरि अहाँ मानू कि जँ अहाँके आबि रहल यऽ तऽ देखियौ हम पहिने कहलहुँ कि पहिने जनरलवला पर सब जा सकै छै, तऽ मानि लिअ जनरलवला कोटा अहाँके भरि जायत, तकर बाद ओ बी सी के जाइ छै, तकर बाद ई डब्ल्यू एस, तऽ ई डब्ल्यू एस मे तऽ ओ बी सी वला सब तऽ जाए नहि सकै छै। तऽ रहि गेलै स्टूडेंटके ऊपर डिपेंड करैए कि स्टूडेंट कतेक बैसल छलथि आओर स्टूडेंटके तैयारी केहन छलै, ओहोपर डिपेंड पड़ैए। तऽ ई डब्ल्यू एस के जे भी कैंडिडेट छी, कतेक नम्बर अहाँके आबि रहल यऽ एक बेर कमेंटमे जरूर अहाँ सब पठाउ। तऽ ई डब्ल्यू एस के जे हम चर्चा करी तऽ ई एकरा लास्टवला जे कट ऑफके पकड़िके चलू, 224 छै तऽ अहाँ 226 लऽ के चलू, एते अहाँके आबि रहल यऽ तऽ कट जे आर एफ के उम्मीद बेसी राखू। ई आगाँ पाछाँ 2 नम्बर जा सकै छै, जे आर एफ के बेसी उम्मीद राखू। आओर दिसम्बरवलामे देखल जाय तऽ 200 पर अहाँके नेट गेल रहै, तऽ मोटा मोटी हम याद राखब, हम लास्टो कहि दै छी 202 जँ जा रहल अछि ने ई डब्ल्यू एस के या 200 आबि रहल यऽ तऽ लगभगमे सेफ मानू रेड जोनसँ बाहर छी, एतेक बुझियौ रेड जोनसँ बाहर छी। तऽ 200 आबि रहल यऽ तऽ नेटके सम्भावना यऽ कि अहाँ सबके नेट 200 या 202 के बीचमे छी। 200 पर छी तऽ लगभगमे कनि कनि 10% डाउट राखू, स्पष्ट हम कहि देलहुँ, तखनो अहाँ सेफ मानू। आ 202 पर छी तऽ पूराके पूरा सेफ छी। ठीक छै, आब आबि जाउ अहाँ सब ई डब्ल्यू एस के भऽ गेल, एस सी के आबि जाउ, एस सी कैटेगरी पर आबि जाउ। आब एस सी पर हम चर्चा कऽ ली, एस सी जून 2025 के चर्चा कऽ ली। तऽ सबसँ पहिने जे छै हम दिसम्बरवला पर चर्चा कऽ रहल छी। दिसम्बरवलामे जे छै से अहाँके 190 पर नेट गेल छल, अथी जे आर एफ गेल छल, 190 पर जे आर एफ गेल छल आओर 182 पर नेट गेल छल, जाहिमे 2टा कैंडिडेटके अहाँके नेट निकलल यऽ। ठीक छै, आओर 174 पर जे छै से पी एच डी गेल छल, 174 पर पी एच डी गेल छल। आओर जून जँ हम गप करी, जून 2024 के जे गप करी तऽ 198 पर अहाँके जे छै से नेट गेल छल, जे आर एफ गेल छल, आ 190 पर अहाँके जे छै से नेट गेल छल, जूनवला पर जे हम चर्चा करै छी। तऽ मुदा देखियौ होइ छै कि आब ई हम बता रहल छी, आब कहबै सर एना किया, तऽ देखियौ एस सी आओर वलामे कैटेगरीमे स्टूडेंटके ऊपर डिपेंड पड़ै छै, आ ओहो जे एक दूटा जे स्टूडेंट बैसै छथि ओ अहाँके पूरा तैयारीके सङ्ग बैसै छथि, तऽ फिर तखनो अहाँ सब आओर आ पी एच डी के जे चर्चा हम कहली पी एच डी के, तऽ पी एच डी पर 174 पर पी एच डी गेल छलै, आओर जूनवलामे पी एच डी जे छै 158 पर गेल छल, 158 पर गेल छल। ठीक छै, 158 पर तऽ रहि गेल एस सी वला स्टूडेंटके। तऽ एस सी वला स्टूडेंट ई जूनके जे कट ऑफ गेल छल ने जून 2024 मे 198, तऽ एकरा 200 मानिके चलू, भऽ सकै छै 198 वलाके सिलेक्शन भऽ जाय। आ 198सँ जँ किनको बेसी आयल हेतै तऽ हुनका 200 पर अहाँके सिलेक्शन। तऽ एकरा हम 2 पॉइंट बेसी लऽ के चलै छी। आ नहि जे केओ स्टूडेंट 198 हेतै, मानि लिअ 195 हेतै, तऽ ओ लगभगमे सेफे छथि। मुदा भऽ सकै छै नंबर ऑफ स्टूडेंट कहीं बेसी हेतै, ओकर डाटा हमरा लग नहि पहुँचल यऽ एखन धरि। तऽ ओहि अनुकूल हम कहै छी कि 200 पर अछि तऽ उम्मीद राखू कि अहाँके जेआरएफ भऽ जायत, जेआरएफ भऽ जायत। आओर 185 या 90के बीचमे यऽ तऽ नेट अहाँके भऽ जायत। आओर 160के बीचमे यऽ तऽ अहाँके पीएचडी भऽ जायत। याद रखब, अहाँके पीएचडी भऽ जायत। बाँकी एसटी कैंडिडेटके लेल जाय तऽ एसटी कैंडिडेट जे छै अहाँके, एसटी कैंडिडेटके हम बार बार आग्रह कऽ रहल छी, ई हिनका जूनवलामे जे छै से स्टूडेंट नहि रहै आओर दिसम्बरोवलामे स्टूडेंट नहि रहै, नील रहै। ठीक छै? ताहि लऽ कऽ हिनका कट ऑफ हम किछु बताए नहि सकै छी। जँ नंबर ऑफ स्टूडेंट हेथिन तऽ जरूर निकलि जायत। आब रहि गेलै बाँकी कैटेगरीमे जे स्टूडेंट बैसल हेथिन, तऽ ओ अहाँके निकलि जेतनि। पीडब्ल्यूडी आओरमे सँ जँ बैसल हेथिन तऽ निकलि जेथिन। बाँकी जे छै से अहाँ सबके कतेक नम्बर आयल अछि, एक बेर हमरा कमेंटमे अहाँ सब अपन अपन नम्बर शेयर करू। ओहि हिसाबसँ भेटतै तऽ एक बेर आओर हम कट ऑफ बना देल जाय, किएकि स्टूडेंट सब व्यक्तिगत मैसेज करै छथि, फोन करै छथि, सर, एकटा कट ऑफ बनबियौ, कट ऑफ बनबियौ। तऽ ई फाइनली हम कट ऑफ बना देलहुँ। आब अहाँ सब जँ लागि रहल यऽ किनको कि हमर एग्जाम ओतेक नीक नहि गेलै, तऽ हम देखियौ, संघर्ष नहि छोड़ियौ। करत करत अभ्यास ते जरमति होत सुजान, रसरी आवत जाते सिर पर पड़त निशान। तऽ निरन्तर प्रयास केलासँ जे छै से एक दिन सफलता जरूर भेटै छै। तऽ अहाँसभ दिसम्बरवला एग्जाममे आब एखनेसँ लाइव लागि जाउ। हमर अहाँके बैच शुरू भऽ रहल यए, जाहिमे हम ऑफर रखने छलहुँ। 10टा स्टूडेंटके मात्र हम 4000 रुपैआमे जे छै से लऽ रहल छी, जाहिमे 1000 रुपैआ पेड कऽ के मात्र रजिस्ट्रेशन करबाके सुरक्षित करबा लेबाक छै। बाँकीके जे पेमेंट जे 3000 टाका छै, ओ अहाँके एक जखन क्लास शुरू भऽ जायत, ओहिमे अहाँ पेड कऽ सकै छलियै। मुदा ओहि 10टा कैंडिडेटमे से सातटा स्टूडेंट छै लगभगमे बैच लऽ लेने यऽ, तीनटा सीट मात्र बाँचल यऽ। तऽ मात्र बाँचल यऽ। जँ अहूँ सब एहि तीनटा सीट ऑफरमे बुक कराबऽ चाहै छी, तऽ हमरासँ सम्पर्क अहाँ कऽ सकै छी। 8210288007 ई व्हाट्सअप नम्बर आ कॉलिंग नम्बर दुनू यऽ। जँ कॉलिंग फोन नहि रिसीव होय तऽ अहाँ व्हाट्सअप पर जरूर मैसेज छोड़ि देबनि, अहाँ सबके जरूर, अहाँसँ जरूर सम्पर्क कयल जायत। तऽ अहाँ सब आब उदास नहि होउ। जिनका नम्बर बढ़िआँ गेल अछि, आरामसँ मिठाइ बाँटब, आरामसँ जे छै से आगूके तैयारी करब। आ बाँकी जिनका लागि रहल यऽ कि एक आध दू नम्बरसँ, चारि नम्बरसँ छूटल छै, तऽ ओ जे छै से अहाँसभ निश्चित भऽ जाउ। अहाँसभ दिसम्बर 2025के तैयारीमे लागि जाउ। भरपूर समय यऽ। एखनसँ जे तैयारी करबै तऽ निश्चित, किएकि देखियौ, एकर तैयारी लगभगमे 6 महीना अहाँके भरपूर समय भेटै छै। जँ एखनसँ तैयारी करै छियै तऽ 6 महीना अहाँके समय भेटैए। 6 महीनामे नीक जकाँ अहाँसभ तैयारी कऽ सकै छी। स्टडी मटेरियल लए अपना लग कोनो प्रकारके कमी नहि छै। सभटा ए टू जेड जतेक प्रश्न पूछने यए, सभटा हूबहू अहाँके हमर स्टडी मटेरियलसँ अहाँके उठाओल गेल यए। धन्यवाद।